तऽ चलू ने हम चेक कर लेबै, नहि लेने हेबै तऽ नहि भेटतै ने, सएह ने। चलू। ए बुदनी, एहिठिना कहावत छै, चिकन मौगी चोरनी। ए, चुपचाप रहो, कहि दै छी, चोरनी आ नहि कहू। रौद में के ठाड़ के दी तो देख लियो ओकर करनी। कते नीक नीक सामान छै। ओतेक सामानमे से तऽ एकटा चोरियो करि लेबै तऽ बड़ नीक। हमरा कपड़ा टांगल रहै। ई नहि लेबै। मर मेजबान सुनेतै ने तऽ बड़ नीक लगै छै। इहे सामान चोरी करैके लायक छै। एतबे सामान सब हो गेल। एकटा चोराइयो लेने छै ने, ओहो सब तऽ। कते कते सामान लोग और लए गेल छै, अखन तक हिसाब नहि पहुँचल। की दिवाली लग जा गेल छै। गजब आदमी छी यार। तीन गो सामान भेल। हाँ, तीन गो। चारि गो ने लेने छियै अहाँ? चारि गो कहाँ छै? देखी तऽ, एक, दुई, तीन। अरे, एगो सामान की भेलै? हम तऽ देखलहुँ चारि गो सामान लेने छियै अहाँ। अहाँके दिनेमे रतौनी धने यऽ आँय? ए हे, हमरा लग रहै छी तऽ कनि होश हवास से बात करू। नहि, तखनी से बेहोश भए कऽ बात करै छी हम अहाँ लग। तीन गो सामान छै साइकिल मे, कथी भेल यऽ? नहि सुझैया। चारि गो सामान छै, अहाँ कतऽ राखने छी दिया? कहाँ छै चारि गो? देखू तऽ, कोइ मे है चारि गो? देखू तऽ, तीनो के है ना, देखू तऽ। हमरा ला पलक जे मारै छी सेहो था चलै छै। अहाँ बैठल छलियै ककरा दोकान पर आबि कऽ, से हम नहि बुझै छियै? हाँ। तोताराम, तोताराम के ई सुन्दर स्वरूप। हाँ, ताहि दुआरे तीन गो सामान के चारि गो बताबै छियै। नहि नहि, अहाँ लग चौथा सामान? नहि, नहि है हमरा लग। तुम निकालू। हाँ, निकालू, ताकू। तो रुक जाओ, सीसीओ कैमरा हमर चलि रहल छै। बुदनी, ए बुदनी, आय जल्दी इधर आओ ना। ई कस्टमर के चेक करू तऽ एगो सामान ई कतऽ राखने छै, आने जाओ। ओना देखी ने, तीने गो है। एना कथी ताकै छियै? एने तीन गो छै, एगो आओ ने जाओ। ओना कथी लगाइए? चेक कराओ, अहाँ सामान छुपा के राखने छियै। कोना छुपा के रखने छै सामान? अरे, सीसी कैमरा में हम देखलियै, अहाँ देखू ने, ओने जाओ ने ओतऽ। चलू ने, अहाँके हम चेक कर लै छी। दूध के दूध, पानि के पानि भेट जेतै। एहिठिना चलू ने, कहावत हम छै। देख लेबै। लेने नहि छै तऽ कथी देखबै अहाँ? तऽ चलू ने, हम चेक कर लेबै। नहि लेने हेबै तऽ नहि भेटतै ने, सएह ने। चलू। ए बुदनी, एहिठिना कहावत छै, चिकन मौगी चोरनी। ए, चुपचाप रहो, कहि दै छी, चोरनी आ नहि कहू। रौद में के ठाड़ के दी तो देख लियो ओकर करनी। तऽ अहाँ नहि लेने छी तऽ चलू ने, अहाँके हम चेक कर लेब। नहि ओनस भेटत तऽ के नहि। लेबे के लिए तऽ ओनस कतऽ जेबै यार? तऽ अब हम तऽ चेक बगल कर में लै छी। कोइ ला जाइए बगल में? सामान से एकदम निकाल। सामान छै। तखन से डिसिप्लिन से बात करू। ए, सामान तऽ तू घर से निकालली, हम पुलिस के फोन करिए। अपने निकाल के धऽ दै छियै। अपने जी देखली बुदनी। अच्छा, ये नहि लेने छियै, कतऽ से निकलल? हाँ, भेलै, हिसाब करू। हिसाब अहाँ तऽ तऽ बड़का चोरनी छी। एहन एहन चोरनी सब ए, दोकान में चोरनी एतै नहि ने कहू, कहि दै छियै। तऽ नहि, दोकानो चोरनी नहि चलतै। चोरनी नहि कहियो, स्वेत कहियो, स्वेत। अहाँ सामान के दाम करबै। हाँ बिल्कुल, 73 रुपया प्लस 220 रुपया। 500 कहू ने, दुए से किया कहै छियै? तऽ जे दाम है से दाम नहि कहत? 415 रुपया, 415। एक यो लेबै। हाँ। अरे छोड़ू, अहीं नहि लेबै। ई नहि लेते, राखि दियौ। अहाँके टोटल भए गेल 788 रुपया। पूरे मतलब। देलियै केना? सामान के दाम देलियै मैडम। ओते महगा सामान होइ छै? महंगाई के जमाना छी, बुझबे करै छी सब। तऽ राखि लू, नहि लैके छै हमरा ओहन सामान। ए ए, चोरनी आदमी आ उनटे सामानो लऽ लेलकै, कहे नहि लेबै। अरे बाप रे, जमाना देखियौ, उचित दाम। जमाना फिक्स। बदलि गेलै आइ काल्हि। फिक्स दाम छै, नहि लेतै तऽ नहि कोनो बात, राख बुधनी। जाइ छै राखै लए, नहि लेलकै नहि लेलकै, ककरा कथी बिगड़त। एकदम सही दाम, उचित दाम, कोई मोल मोलाय नहीं। जकरा पसंद ये आराम से आओ तोता रंग शोरूम में। कुकर ले लिए, गिलास ले लिए, चम्मच ले लिए, कप ले लिए, सब्जी काटे वाला ले लिए, फ्रिज ले लिए, वॉशिंग मशीन ले लिए, कैलकुलेटर ले लिए, थर्मस ले लिए, राइस कुकर ले लिए, गैस सिलेंडर ले लिए, फ्रिज ले लिए, गोदरेज ले लिया, चम्मच स्टैंड कमाल के लिए सी ले लिया, की नहीं छी पोछा लगबै वाला ले लिया। अरे एक से एक आइटम, अहाँ मुँह से बजबै सामान हाजिर। एक नंबर दू नंबर वाला काम हमरा दोकान पर नहीं छै। बाते नहि बुझै छै, मोल मोलाइ कथीके मोल मोलाइ? सामान देबै नीक, रुपैआ लेबै ठीक।